की हाल चाल अहाँ सबके। देखियौ, हम अखन आयल छी उत्तराखण्ड घुमै लए अपन कारसँ। लेकिन एगो बात बता दी कि जे भी उत्तराखण्ड आयब या नैनीताल आयब या कैंची धाम आयब कतहु भी अपन कारसँ, तऽ एतऽ जे छै ने अहाँके सामना करऽ पड़त कि एतुका जे पुलिसवला छै ओहो साथ नहि देत, आओर एतुका जे आदमी छै ओहो गलत नजरसँ देखत। आओर जेना रोडेपर ट्रैफिक लागि गेलै या फेर कोनो एहन तरहके बात हेतै तऽ उल्टा उल्टा जवाब दऽ देत। तऽ भेलै कि हम कैंची धाममे दर्शन करलहुँ आ ताहिके बाद जे छै नैनीताल गेलहुँ, आ नैनीतालमे जे छै ने एगो होटल लेलहुँ। ओतऽ देखियौ, ओतुका जे छै ने पार्किंगके लेल बहुत दिक्कत छै कारके, आओर जे भी होटल लेब ओहिमे पार्किंग रहनाइ जरूरी छै। लेकिन भेलै कि हमसभ होटल लेलहुँ, तऽ होटलवला कहलक कि कार पार्किंग अपने पास है। हमसभ गेलहुँ ओतऽ होटल लेलहुँ, तऽ ओ जे छै ने रोडके बगलेमे जे छै, कहलकै यहाँ लगा दीजिए, यहाँ पे कोइ दिक्कत नहीं है। हमसभ की भेलै, रातिमे रहलहुँ, सुबह जे छै सुबहे ओकर स्टाफ आबि कऽ हमरा सभके कहैए कि पुलिस वाला चालान काट देंगे, आप वहाँ से कार हटा लीजिए। ताहिके बाद भेलै कि हमर दोस्त गेल कार ओतऽसँ हटबै लए, तऽ ओतऽ पुलिसवला जे छै ने बहुत बदतमीजीसँ बात करलकै। यूपीके पुलिसवलाके देखियौ, बहुत बदतमीजीसँ बात करलकै। तऽ पहिले बहुत कंट्रोल करलखिन हमर दोस्त, ताहिके बाद गाड़ी हटबऽ लगलै। ताहिके बाद हमहूँ गेलहुँ, तऽ फेर बहुत मतलब सहीसँ बतेबाक चाही, तऽ उल्टा पुल्टा कहलखिन, गाली दऽ कऽ बात करलखिन। ताहिके बाद हमसभ जे छै ने एहिके वजहसँ हमर दोस्तसँ बहसो भऽ गेलै। तऽ मिला जुला कऽ बात इएह छै कि अगर उत्तराखण्ड नैनीताल या कैंची धाम आयब तऽ आउ, कोनो दिक्कत नहि छै, वीकेंड पर नहि आयब। आओर दोसर चीज कि एतऽ जे छै ने मतलब ओ अगर दोसर स्टेटके गाड़ी देखै छै तऽ ओकरा सबके मतलब बहुत गुस्सा आबै छै। तऽ मतलब जेना हमर दोस्तके कहलकै कि एगो मतलब रोडे पर जाइ छलै, कहलखिन कि दिल्ली वाले दिमाग छोड़ के वहीं आए हो क्या। तऽ मतलब अतिथि देवो भवःके मतलब समझमे नहि आयल कि एना किया एना। सिर्फ हमरे सने नहि, जतेक भी कारवला एलै, हमसब बहुत जगह रुकलियै, बात करलियै, तऽ सब इएह कहलक। मतलब बहुत स्टेटमे घुमलहुँ, लेकिन एतुका जे मतलब एक्सपीरियंस ठीक नहि रहल। तऽ वीकेंड पर नहि आयब, वीकेंडके अलावा आउ। अपन कारसँ अबै छी तऽ अपन बिहार यूपीवला या गुस्सा कंट्रोल करिके रहब, आओर ताहिके बाद आयब अपन कारसँ घुमै लए। धन्यवाद।